यार, घरो हम कते दिन रहि गेलियै, मम्मीके मन खराब छलै ताहि दुआरे, ओना हम नहि रहितियै। आ बिजलियो कोन हालतमे होतै नहि होतै कुछ मालूम नहि चलै। ओकरा लग फोनो न है, मोबाइलो रहिती तब ने हम बात करती, मोबाइले न है। आ वो एगो इनर्जी दोष है, ओकरा जे हम फोन करै छलियै तऽ ओकरा लग फोने नहि लगै छलै, कहियो लगै छलै कहियो नहि लगै छलै। जाइ छी देखबै केना है बिजली। दुलारी गे, ये बौआ दुलारी गे। कथी भेल? दुलारी कहाँ हब? कैले दुलारी के बोलाबै छै, कोनो काम है से? टॉयलेट लागि गेल, कहलियै दुलारी रहती ने तऽ टॉयलेट में पानी धऽ देती, ओहि ला रहलियै बोलबी। हम टॉयलेट में पानी धऽ देने छी, जाउ ने। एगो बात कहू तऽ, कथी रहलियै करैत एते देर से बाड़ी में? ये बाड़ी में साग पटाबै छलियै, बुझलियै? आ दुलारी के एते हल्ला करै छियै, कहाँ छै कहाँ छै, एको बेर न बजै छै। ये दुलारी बौआ घर में रहत तब ने बाजत। घर में न है दुलारी। ये भल तऽ मामा लेके आयले रहलियै, फेर अहाँ कहाँ पठा देलियै ओकरा? ये दुलारी मौसी के बेटी के आइ मटकोर है, ओतै गेलै। ओतै जे गेलै यऽ अकेले जे भेज दै छियै, अहाँ नहि जनै छियै जर जवान हो गेलै, आब रस्ता पैरा केकरो कहती अहीं चलि जैती। तेना जाही वाला बात है तऽ हमरा कहती अहाँ, हम पहुँचा देती, नहि तऽ केकरो संगो कऽ के पहुँचबा देती। नहि जनै छियै अहाँ दिन समय खराब है। से बात तऽ हमहूँ बुझलियै, समय काल खराब है, लेकिन अहाँ चिंता नहि करू, इनरजीत बौआ जोरे पठा देने छियै। अच्छा लू तऽ हम अबै छी कनी देर। नेने जाओ कि चलि जेब अपने? नहि, आब होइ छै चलल बुलल कनी कनी, बुझलियै, चलि जाइ छी। एगो बात कहै छी अहाँके, टोल पड़ोस दिशा जायब ने घूमऽ तऽ असगरे नहि जायब। अहाँ जानिते छियै ने दुश्मन झाड़ झाड़ लगल है अपना सब पर। जब लक्ष्मी सन के घरवाली हमरा साथ है तऽ हमरा आब के कथी कऽ लेती? तैयो अहाँ नहि बुझै छियै, रास्ता फूकि फूकि के आदमी के चलऽ के चाही। अच्छा लो ठीक है, अब आरामे से जाओ। होते। आउ हम ताले नाश्ता बना दै छी। अच्छा हो। एको रत्ती लाज शरम नहीं होय है बकरी वाली और के बेटखौ के और केना कहे पूरा गहूम चरा लेने निर्लजिया यार। आ गाय पढ़बे तो कुमारी बजे है से हमर बकरी खेने है से सराधी और के लाज शरम है उठा के पी लेने। रे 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 आशिक चलिए ले, अपना घर में पेट नहीं भरे है कि ओकर मुंह नहीं देखे छी त निक नहीं लगे हो रे पठवा। आइ गे, हम जे अबै छियै गाँव में तऽ तोरा केला जरनी पड़ी गे? आइ तोरे कमाइल खाइ छियौ से तोरा जरनी पड़ी हौ? रे कते आशिक के देखलिए लेकिन तोरा सन के पागल के नहीं देखलिए। शादीशुदा इंसान पर कैला जिंदगी बर्बाद करे छे? अरे मतार बाप ले नहीं हो सोचल। ये दुनिया में नहीं हम बहुते औरत देखलिए लेकिन तोरा सन के हरामी औरत नहीं देखलिए, बुझलिए? आ बात रह गेलै लभर के नहीं तो हम ओकर लभर नहीं छियै, जे बचपन के साथी छियै, आ ओकरा लागी नहीं हम अपन जानो दे सकै छी, बुझलिए? रे अपन मतार बाप के जाके आँख में धूल झोंके है, फ्रूटी के नहीं, फ्रूटी अपने पढ़ल पंडित जी है। आ एगो बात कहता कहता देखलिए छौरा के छौरी के दोस्त बनैत कि छौरा के दोस्त रहे छौरा, छौरी के दोस्त रहे छौरी, तू हमरा सिखबै छी रे? हे तोरा हम नहीं समझाब सकै छी, बुझलिए? आ तोरे सन सन औरत के लके ने ई दुनिया में और औरत के नाम बदनाम होई, बुझलिए? बात करी छे जे तोरे सन सन मौगी के ने ठेहुना में दिमाग होई, बुझलिए? रे थे त चुट्टी आ हम छे हाथी, लात धऽ देबो ने त पिसा जेबे कोन फुट्टा नहीं तन। ए तो तोरा अभी तकली मालूम न हो ई चुट्टी के पावर, जे मालूम चलतू ने तो तोरा सन सन हाथी कते पटका जते, बुझलिए? हाँ जो जो अपने आप के बड़ पहलवान समझै छै। आ तऽ जइबे करब ने। हाँ तऽ जो ने रे कोई फुट्टा नहीं तन। बाप रे बाप। बाबू बाबू जा, कथी भेलै मर्दबा का? कहूँ खसि तऽ नहि पड़लै? देखो देवरा पहिले सब। भगवान। ओ ओ चोट लागि गेल। उठ उठ उठ, आइए, केना खसि पड़लियै? चोटो लागलै कतौ? कहू ने, कतौ चोट लागल? आँय? भैया ने चोट लागि गेली। हे भगवान! चलू चलू, आगाँ चलू, धीरे धीरे चलू। तऽ अहाँके कहै छली जे असगरे नहि जाउ टॉयलेट, लेकिन अहाँ बाते नहि मानैत रहै छियै। हम की जाने गेली जे गिर जायब। कते मुश्किल से तऽ ठीक रहली भेल। स्थिर से चलू। फेनो दुखाय लागल बेसी। पोठिया अहाँ। ए, हमर छोड़ू, ई हम कथी देख रहल छी है? पोठिया, अहाँ जे देखै छियै से सही देखै छियै। ए पागल, अहाँके एको रत्ती दिमाग हब कि नहि? ई अहाँके कते तरसैने हब, कते दासा केने हब, आ तेकर आइ अहाँ सहारा बनल छी आइ। ओ पोठिया, हमरा से बहुत बड़का अपराध भऽ गेल, हमरा माफ कर दे। हम तोरा न बुझे सकलियो। तोरा कथी हो, हम अपना घरे वाली के न बुझे सकलियो, बुझला? ताहि पर काल के चक्कर में रहियो फंस गेल। आ जे मन हो न से सजाय दे सकै छा पोठिया, लेकिन हम गलत आदमी न छी हो। ए बम बम, तू जे कहै छी ती हमरा माफ कऽ दा, हम तोरा केना माफ कऽ दियौ से बोल तऽ? तू जे एकर जिंदगी बर्बाद केने छी, ओ घूमि के चलि एतै? तू और तोहर बहू दुनू कोई मिल के एकर बच्चा बर्बाद केने छी, ओ घूमि के चलि एतै? आँय, से कह तऽ पहिने। तू ठीके बात कहै छा पोठिया, हम सबसे बड़का खूनी छी। एहि हाथ से, एहि हाथ से हम अपना होय वाला बेटा के खून कर दे। के होते हमरा सन के पापी? एगो काम करा न पोठिया, चक्कू लावा, मार दे हमरा, न तो गर्दन जात के हमर मार। हम जीव न चाहे छी, बुझला? हो, हमरा तो भगवानो न माफ करते न, कहै छै कि नरको में न बास हो। कथी कहियो पोठिया, हम जान बुझ के न कैली हो। हमर उ घर वाली फ्रूटी सब करेलक हमरा से। पोठिया, बीतल बात कैला अहाँ उखाड़ै छियै? ई जे गलती केलकै ओकर एकरा परिणाम मिल गेलै। हम कहै छी, माफ कऽ दिअ एकरा, पहिलुक बात सबटा बात भूलि जाउ। बिजली, तब कहे अपन तऽ अपने होए। यार, ई अहाँके साथ कते दासा केने रहे, लेकिन आइ फिर भी अहाँ एकरा अपना लेलिए। अहाँ खुश छी ने? पोठिया, हमरा दुनू कोई के जोड़ी भगवाने बना के बैठेने है। केना एकर साथ हम छोड़ देतिए? हमरा समय पड़ले तऽ ई साथ नहीं देलकै, लेकिन हम घर वाली छी एकर, हमर कर्तव्य छी एकर हर दुख सुख में खार होय के। आ जा हम जियब नहीं ता एकर साथ दैते रहब, भले ही हमरा दुख तकलीफ दिए। ठीक है बिजली, नहीं कोनो बात। यार, अहाँ तऽ हमर बचपन के साथी छियै ने। जाहिमे अहाँ खुशी छी ने, बुझियौ ओहिमे हमहूँ खुश छी। ठीक है पोठिया, चलू ने, बैग संग राखू ने। या बैग है, हम दऽ दै छी। कनि अबै छी हम कल पर से। होते। पैसो हम लेने आबै छी। हेलो, हाँ गे माय, बाज ना। कहलियौ तऽ गोर लगै छियौ। ए गै, हम बड़ बढ़िआँ छियै, तू छे बढ़िआँ जकाँ? गै माय, तू हमरा कैला पूछैत रहै छी बढ़िआँ जकाँ छीही कि नहि छी? गै, हमरा कथी हेतै गै? घरके रानी तऽ अकेले हम छियै, राज करै छियै। ने घरवला है, ने साउस है, ने ससुर है, ने ननैद है। एगो सौतीन छलै, ओकरो भगा देलियै। ओ साँइ छलै, ओकरो भगा देलियै। तऽ टेंशन कथीके? कथी हम नहि रहबै खपरावला घरमे। गै माय, बाजारमे 5 तलाके घर ले आयब आ ओतहि रहब सब माय दिन। तऽ कथी करबै हम गाँवमे रहि कऽ? हम बेच लेबै सब चीज। हाँ गई, ओते धन संपत्ति लऽ कऽ कथी करबै? बेच लेबै। हाँ। बुआ, गोर लागै छी। हमरा गोर नहि टूटल। ले ले, रख। के बात करै छले? कहाँ कुछो दीदी। आइ गे, हमर कान बहिर है? आइ फोन पर हम सुनै छलियै, केकरा कहै छलही कि खेत पथार बेचबै? आइए अहाँके बेसी सुनाइ है। हम अपन माय से बात करै छलियै, हमर माय के ओ अपना खेत दिया बेचै छी, आब तब देखते जी दिया लगे है। हे, हमरा लगिन जबान तेज कऽ कनि बढ़िया तऽ जबान घीच लेबो से बुझ रखिए। ये फुआई में कथी छल, बड़ भारी छलै से हाथ सब पिछुड़ गेलै। कथी छलै तकर बात छोड़ि दही पहिले। आँय, एहन बैग तोहर बाप नहि देखने होतौ, सामान के तऽ बाते छोड़ि दही। हे, हमर बाप के नाम नहि लू ने तऽ हम पढ़ दियो तोहर, पढ़ दियो सौती औरी देखै में तू हमरा गाम वाली के औरी देखै में धोत जाही। ये दीदी, ये टूट गेलै, टूट गेलै, बा दुखाया छोड़। पढ़ दियो। हमारा लग कखन तो नजर जमान या उंगली नीचा क के बात करिहे, बुझली? गाम वाली छै गाम वाली, तोरा सन सन के तकिते रहै छियै। हैं आइ गे, तू अकेले छी? बम बम आ जटकी कतऽ होके? दीदी, एहि घर में ने जेठकी रहे है आ ने अहाँके भतीजा रहे है, बाहर रहे हुआ। आइ गे, ये अपन घर रहैत में भाड़ा रख कैला रहै? उ सब कैला रहै है, कह तऽ हमरा। यह असली मौका है जहर घोले के, आ फुआ के हम अपना बस में कर ले छियै। गे धोछिया, ही ठार मुर्गी धऽ लेलकौ, बकार नहि फूटै हौ, बोल लगे। ये दीदी, ये कथी कहूँ अहाँके दुख के बात, हम बजै छी तऽ ई दोछियाई सौतीन बिजली अहाँ भतीजा के मोहि तोहि मारि कऽ आ ओ अपना बस में कर लेलकै, आ हमरा दुख तकलीफ दऽ कऽ मारि पीट कऽ एहन हालत करि देने छल। दबाइ आर करौली तऽ हमर एहन देह भेल, आ रहे भाड़ा घर में दुनू प्राणी हंस मौज करे, आ हम गेल रहियै तऽ बड्डे मारने छलियै दीदी। ई धोछिया ही हमरा भतीजा के मोहनी मंतर मारि कऽ अपना बस में कऽ लेतै। कनिया, तू टेंशन नहीं ला, हम आबि गेलियै गाम वाली, ओहि धोछिया ही के तऽ हम चर्रा लगा कऽ चीर देबै, हमरा नहीं चिन्हने है हूँ। तू टेंशन नहीं ला एको रति कनिया। ये दीदी, ओतबी नहीं, ई सब दिन कथी चाहे छलै, बम बम के ओ अपना बस में कर लेलकै, जते धन संपत्ति है पूरा हमरा नाम पर कर दे, हम ऐसमज करब, आ जे दुख तकलीफ काटतै से जमा बेच के बाजार चल जायब, बाजार साइड में लाब। हैं? से बात बसतै, गाम वाली के रहैत में उ संपत्ति हड़प लेतै। कनिया, उ चिन्हने नहीं है कि केहन है गाम वाली। आब तू एको रति टेंशन नहीं ला, नहीं ला टेंशन, हम चलि एली नहीं, सब सही कऽ देबै हम। ये दीदी, कथी सही हेतै जब अहाँके भतीजे ने सही है? तऽ हम कहबो के लिए एक बारी फुआ से पूछि लियौ ने तऽ कथी कहै छलै है, कोन फुआ, हमरा नहीं है फुआ तुआ, हमर फुआ मरि गेला। ई मौगी जे जे सिखबै से से करे। आ ओहि दिन कहबो के लिए से अहाँके नंबर दैला तऽ कथी कहै, कोन फुआ, हम नहि चिन्है छै फुआ तुआ के, आ भगा देला हमरा लात मारि कऽ। ठीक है कनिया, तू कहै है ने कि फुआ के नहीं चिन्है छी, आब ओकरा चिन्हैबै कि गाम वाली फुआ के छै। अते नहि पिताउ, आब जाउ ने गोर हाथ धोकाउ, हम खाइ लए निकालि दै छी। ठीक छै, बैग लऽ कऽ जाउ कनिया। हँ, जाइ छी, अहाँ जाउ ने। बुढ़िया, अभी फ्रूटी के कहाँ छी पहचानने? तोरे गर्दन पर धऽ कऽ आ बंदूक चलेबो। पोठियोके दिमागमे कथी कथी चलैत रहै छै से नहि जानि। कहलकै हम कल पर से गोर हाथ धोइ कऽ आबै छी, लेकिन कतौ था पता नहि है। वाह है, पोठिए तऽ है ई। ओतऽ कथी करे है ई? पोठिया, कथी भेल अहाँके? अहाँ कहलियै कल पर से हम गोर हाथ धोइ कऽ आबै छियै, लेकिन अहाँ नहि एलियै। एहि जे सुनसानमे आबि कऽ बैसल छी मुँह कान लटका कऽ, कहू ने की भेल? बिजली, हमरा भूख नहि लागल छलै ने, तऽ ताहि दुआरे एहिया बैठऽ चलि एलियै हम। नहि, हम अहाँके बात पर विश्वास नहि करब। अहाँ कोनो बात हमरासँ छुपाबै छियै। कहू ने की बात है? बिजली, हम अहाँके कथी कहू, अहाँ हमर मनके बात नहि बुझै छियै। हम अहाँसँ प्यार करै छी। हम जे तब देखली अहाँके घरवाला जोरे ने, हमरा टेंशन भऽ गेल बिजली, तऽ ताहि दुआरे हम एनी चलि एलियै। पठिया, हम बुझै छी अहाँ हमरासँ बहुते प्रेम करै छियै, लेकिन ई गलत बात है। अहूँके बियाह शादी भऽ गेल, हमरो बियाह शादी भऽ गेलै, ताहिपर जे अहाँ एना सोचबै ई ठीक बात नहि है। आब जे हमरा किस्मतमे लिखा गेलै, हमरा लागे उहे सब कुछ है। बिजली, हमहूँ जे शादी केलियै ने तऽ अहीँके खुशीके लागी, अहाँ जे कहलियै ने तब हम शादी केलियै, लेकिन ओहो हमरा किस्मतमे नहि रहै। आँय, ओहो भागि गेलै हमरा छोड़िके। पठिया, हम तऽ ई सोचलियै जे अहाँके बियाह करा देबै नहि तऽ अहाँ हमरा भूलि जेबै, लेकिन सबसँ बड़का बेईमान तऽ भगवान है। की जाने गेली भगवान की करऽ चाहे नहि करऽ चाहे। बिजली, हमरा बारेमे अहाँ ओते नहि सोचू आ नहि टेंशन लू। अहाँके जे परिवार रहै टूटि गेल ने, ओ फेरसँ मिल गेल। आब अहाँ खुश रहू, बुझलियै? पोठिया, केना खुश रहियै हम? अहाँ एहन दुखके गड्ढामे से हमरा निकाललियै और अहाँ दुखी रहबै आ हम सुखसँ रहबै, से नहि भऽ सकै है। हम अहाँके फेरसँ अच्छा लड़की खोजिके अहाँके बियाह करा देब पोठिया। नहि बिजली, नहि, अहाँके बात पर हम गलती कऽ लेली, लेकिन आब दोबारा हम गलती नहि करऽ चाहै छियै। आब ई शादी बियाह हम नहि करब, भले हम जिंदगी आब एहने काटि लेबै। अभी ते अहाँ भविष्यके लऽ के एते चिंता नहि करू पोठिया, हम छी ने अहाँके दोस्त, अहाँके हर दुख सुखमे हम साथ देब। चलू पोठिया, उठू। हे, कहली हमरा छोड़ि दू, अहाँ जाउ, हम अबै छी कनी देर के पोठिया, बाद। अहाँ जे हमरा से एना नाराज रहबै तब अहाँ बुझै छी हमरा कते तकलीफ होइ छै। उठू ने, चलू ने। हे भगवान हो, कते जाड़ कऽ देले छौ हे के बेरी। बिजली अभी कपड़ा सब पहना देलकै, कहलकै बाड़ी में से अबै छी, कहाँ रहि गेलै बिजली? बिजली ए, कथी बिजली बिजली चिचियाइ छै? क्या है बिजली? फुआ छै गे, गोर लगे छु गे फुआ। आइया बैठ, आइया। बाप। गोर नहीं टूटल है। आइ गे फुआ गे, तू केना चलि एली हमरा खोजित खोजित अचानक? ठीक छै ने तू? केना एलै? हम लऽ कऽ एलियै यऽ। आइये मंग में हरा आइ बहू के बात में आबि कऽ केना एते सुंदर सुधिया पुतोह के तू दासा दै छी रे? गे फुआ गे, तोरा हो तू सुगिया लगित बुझले, लेकिन ई साँचो में सुगबा सांप है, सुगबा सांप। मीठ मीठ बोली बोल के तेहन जहर तोरा शरीर में धऽ देतू ने, कोई काम के न रहतू जिंदगी, बुझले? देखलियै फुआ, हम अहाँके कहै छलियै तऽ अहाँ हमर बात नहि पतियाइत हेबै, से झूठ बजै है मौगी। एकरा मौगी है पूरा बस में कर लेने, ताहि दुआरे हम नहि सोहाइ छियै ओकरा। रे चढ़ावा, केना कऽ गाय सन पुतोहुआ के आगि उठबै छी रे? आँय, बाबू बाबू कहि कऽ काबू कऽ लेने हौ, बोल ना। गे फुआ गे, तू एहि नागिन के बात में पड़ि गेले। तोरा हम कहै छियौ, एहि मैटर सब में न पड़, न तऽ ई मौगी तोरो जीवन बर्बाद कऽ देतौ गे फुआ। हमर जीवन नहि, तोहर जीवन बर्बाद भऽ रहल हौ के बहु के वगैर कऽ छेड़ मंग मेहरा अपन घर भात छोड़ि कऽ एहि घर में कथी करै छै तू? गे फुआ, तोहर इज्जत करै छौ के मतलब ई न कि चढ़ि बढ़ि के बोल हमरा पर, कहि दै छियौ, बुझले? दोसर के घर में आके बेसी न जमो। तू कथी जानी छी जे एना उल्टा बजै छै गे? हम कथी नहि जानै छी रे? हम नहि बुझै छियै उ कललवा के बेटी तोरा धन संपत्ति पर नागिन जी का कुंडली मारने हौ, सब बुझै छी हम। हैं हे, भला आदमी के काम है ना तो चुपचाप यहाँ से चल जाओ, नहीं तो बिसर जेबू तू हमर फुआ छै, बुझले? ये फुआ, अहूँ के बात नहीं मानत ई बच्चर वाला, कैला कि बिजली शौकीन जे है एकरा है मंत्र और पढ़ा के दिमाग भोत कर देना कोर फुटा के, तब बुझतै कथी। सही बात कहल हो कनिया, ई मुंह से बात बुझे वाला में से नहीं है। हाँ, एकरा हमरे ई कैल कैला ना करी जा तू सब के देखी जाके छोड़ ना। बौआ। हाँ भौजी। सुनू ना। हाँ। कहलियै दुलारी बौआके अच्छासँ पहुँचा देलियै? हाँ भौजी, पुगा देलियै बढ़िआँ से। आ दोस्त, अहाँ कहिया एलियै यौ? ई दोस्त की कहू, आइए एलियै आ कहलियै अहाँके जे फोन करै छलियै तऽ अहाँके मोबाइलमे फोने नहि लगै छलै। मोबाइल ऑफ भऽ गेलै दोस्त। भौजी, कहली कि भैया केना रहै, बढ़िआँ से रहै है कि नहि? हाँ बौआ, बढ़िएसँ रहै छै। चलू बढ़िआँ बात है कि भैया बात बुझि गेल। दुनू प्राणी नीक से कमाओ खटाइ भौजी, आ जिंदगी हंसी खुशी से बिताओ कि नहीं दोस्त? हाँ, सहिए बात कहै छियै। भगवानके जे मर्जी होइ छै ने सेहे कराबै छै। हमरा जिंदगीमे एते दुख तकलीफ भेलै, लेकिन हमर घरवाला हमर रहै तऽ हमरे पास ही एलै। आब भगवानके मर्जी अगाड़ी। यो दोस्त, कहियो सुनने छियै कि कुत्ता के नेंगरी शोध होतै? तेने है बम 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 अभी सुधरल है ने, लेकिन बाद में जाके देखबै उ ओने नाटक फेन करते एकरा साथ, बुझलियै? यौ दोस्त, से बात नहीं, बम बम भैया नहीं बढ़िया से सुधरि गेल है। एगो बात था हवा, कोई भी मर्द कोनो औरत के लागी कान है ना, बुझियो सच्चा दिल से प्रेम करे है, बुझलियै? देखू बौआ, आब तऽ अहीं सब कहलियै जे बम बम भैया सुधरि गेलै, जे गलती केलकै ओहिके लागी पछता है, ताहि लऽ कऽ ने हम ओकरा माफ केलियै, ओकरा अपना लेलियै। आब अगाड़ी भगवानके मर्जी। फेर हमरा जिंदगीमे उएह दुख तकलीफ एतै तऽ हम की करऽ सकबै? हम तऽ नहि जानै छी भविष्य। देखियो बिजली, आदमीन के ने अगाड़ी के दिन देख के चलऽ पड़ी। जे आदमीन घाव देने रही ने ओकरा जल्दी नहीं बिसरऽ पड़ी, से अहाँ छी, अहाँ बिसरि गेल छी उ। दोस्त, एक फैमिली में एक परिवार में रहे ना तो बात विवाद झगड़ा झै झगड़ा एहने होय है, बुझलियै? सब कुछ मिटा के चलऽ पड़े। ठीक है भौजी, बढ़िया है। ठीक है, लू तऽ लू, जाउ, हम जाइ छी। होते बौआ, जाउ। होते लू। हमरा जिंदगीमे जे होइके रहतै से तऽ हेबे करतै। दुलारी के भैया, ये दुलारी के भैया, ये नहीं छियै? यौ, कथी हल्ला करै छी? घर में जाके देखी ने, घर में होइत सुतल नहीं बंद। बैसू, हम देखै छी। ये नहीं सुनै छियै? भैया, हाँ। घर में नहीं है? घर में न है, बारी में देखियो तो टॉयलेट दिसत, टॉयलेट गेल होइत। भगवान, हमरा कहै छै अकेले नहीं जाय लागी तैयो चलि जाय। दुलारी के भैया, ये दुलारी के भैया, टॉयलेटो में नहीं है, ई कहाँ चलि गेलै? एकरा से एकरा तऽ बढ़िआँ से चललो नहि होइ है। ये बढ़िया, ये टॉयलेटो में नहीं, कहाँ चलि गेलै ओ बिना पुछले? नहीं, अहाँ अकेला आदमी अपने सोच कतौ गेल होत तऽ चलि। ये पटिया, हमरा मन घबरा है। उ कतौ जेतियै तऽ हमरा से पूछ के जेतियै, हमरा बिना पूछल कतौ नहीं जाए उ। आ ओकरा बढ़िया से चललो नहीं हुए, कतौ चलि गेलै ये? हम कथी अरे बाप रे बाप, तब हम कथी करू? हमरा कथी कहै छी? अपना दुनू कोई तऽ तभी से जरे छी ने, कतौ तऽ गेलियै नहीं। ये पटिया, एना बैसला से नहीं होत, चलू टोला में खोजे छी कतऽ गेलै। अहाँ बुझै छी, हमरा दुनू प्राणी पछाड़ी दुश्मन से हाथ धोइ के पड़ि गेल छै। चलू ने पटिया, बहुते मन घबरा है, मन व्याकुल है, कतऽ चलि गेलै? देखियो बिजली, अहाँ टेंशन नहीं लू, कुल होके बैठू ना यौ। हम एना हाथ पर हाथ धऽ के नहि बैस सकै छी, चलू ने खोज। जइबे खोज नै, कतौ गेल होती तऽ चलि एती नै। अहाँ हमर बात नहि बुझै छियै, चलू ने एक बेर टोला में देखै छी। होती लुलु, चलू। चलू ने जल्दी। आउ। ए कनिया। हाँ दीदी। लता जाओ। कतऽ भेल दीदी? ओहि मचरुआ के सरधुआ के जब बांधि के रखने छा, खाना पीना देलहो ओकरा? ये दीदी, खाना तऽ बनि गेल है, चूल्ही नीपै छलियै, लेकिन हम खाय लए नहि देने छियै ओकरा। ठीक कैला कनिया, तू नहीं दा ओकरा खाय लगे। ओहि टुनकी वाला के सेहियाइ दहो भरि राति, जाले ने कहते एहि घर में रहब ताले ओकरा खाना पीना कुछ नहीं दिए के, आ ओहने बान्हि के रखबै। आइए फुआ, ओकरा तऽ बान्हि कऽ तऽ रखने छियै तऽ बड़ बढ़िआँ, लेकिन जार कते है, आ भरि राति कहूँ रहतै बाहरमे आ आ भऽ जेतै आ टाँटि भऽ जेतै, लकवा मारि देतै तब? आइए फ्रूटी कनिया, दिमाग से पैदले छा? फार्म में मुर्गा सब जे ओतबी टटा रहै छै टेटेबे नहि करै है, मरबे नहि करै है। ई मचरुआ तऽ आदमी है आँय, एहने ओहि बिजली सौतिन के एहने पौआइ दहक, एकरा बान्हि के रखने रह, केकरो मालूम नहि होइके चाही। ये फुआ, अपना दुनू के जोड़ी कते मिले है, आ दुनू के जे मतारि बेटी रहतियै तऽ कते बढ़िया रहते। नहि, अहाँके बात हम बुझै छियै आ हमर बात अहाँ बुझै छियै नहि? हाँ ये कनिया। आ मच्छरुआ के मोड़ दियौ, पानिो जेतै नहि तऽ कथी करब, दुनू सासु पुतोह मिल के आ धार में जाकऽ गाड़ि देबै लकवा बना के, ककरो कानो कान खबरो नहि हेतै। हे हक, केहन बात करै छ कनिया आँय? ओकरा मारऽ लागिन ओना करै छियै कि सुधारऽ लागिन? यहाँ के घर वाला होते कनिया, अपना घर वाला के लेल एहन बात निकाललकै या कोई? फुआ, गलती से निकलि गेलै, के चाहते से हमर घरवाला मरि जाए? हम तऽ चाहै छियै हमर उमर हमर घरवाला के लागि जाए आ कहियो ने मरे कोरि फुट्टा। छोड़ ई बात सब, यार खाना में कथी बनैने छ? ये फुआ, माछ के तरकारी आ भात। ला बनो जल्दी से, भूख लागल हा। तऽ चलू ना। चल। कथी ऊं ऊं करे है? बेदन बेदन अबै हो रे आय बजर खसुआ के टुनिकी वाला। सुन, अभी तो टाइम हो, हमर बात मान, वही कुलक्षणी बिजली के छोड़ के आ एहि घर में रह बस। हाँ, बरद जी का जो ऊं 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 करे छै भरि राति सुन लेकिन सुन लेकिन फेर राति। यार सबतर हम खोज लेली, का कतू भेटी, पूरे गांव में खोज लेली। आय अकेले हम कतऽ जई खोजऽ के लागी एकरा? यो कतऽ चलि गेली बम बम? का कतू देखै छी एकरा हम? दोस्त, दोस्त। हाँ दोस्त। सुनू तऽ एनी। कथी भेल? कहलियै दोस्त, बम बम के कतू देखली या? दोस्त, कथी भेलै बम बम भैया के से राति बिराति खोजै छी एते? यौ दोस्त, देखियौ ने, अचानक ओ अग्नि में से गायब भऽ गेलै आ पूरे गांव में खोजै छी तऽ कतू नहि भेटिए। अचानक ओ कतऽ गेलै नहि गेलै कुछ थाहे नहि पबै छी के। आइयो दोस्त, अहाँ सब छलियै, भौजी सब भेटल तखन तऽ कहै छलियै बड़ सब कुछ ठीक है, अचानक फेन कथी भऽ गेल? कतऽ भागि गेलै भैया यौ? उहे नहीं मालूम यौ दोस्त। तभी से तभी हम दुनू कोई नहीं भेटलिया आ घरे गेलियै ने तऽ देखै छी बम बम के हेबे नहि करे है। कि फेनो भागि गेल ओकरा लग की? यौ दोस्त, हमरो का समझ में अभी हबा, हमरा केना बुझाय हबा, उ फेन फ्रूटिए लग चलि गेलै। यौ दोस्त, नहीं नहीं, बम बम भैया दोबारा ओकरा लग नहीं जा सके, वो हमरा पूरा विश्वास है, बुझलियै? यौ दोस्त, अहाँके हमरा पर विश्वास नहीं होय हबा आँय? विश्वास होइ है, जे बात पर नहीं विश्वास करऽ वाला ताहि पर केना हम विश्वास कऽ लू? कथी कहलियै दोस्त? हाँ। अहाँ अपना टोला पर कनी खोजबै बम बम के, हम ताले एनी जाइ छी खोजऽ। होतै जाउ ने, भेटतै तऽ हम फोन कऽ देब अहाँके। होतै लू तऽ जाइ छी। दुलारी के भैया, ये दुलारी के भैया, हम तो परेशान भऽ गेली खोजैत खोजैत, पूरा चौरी खोजि कऽ चलि एली लेकिन कतहु नजर नहि एलै। यो मर्दबा कतऽ चलि गेलै नहि चलि गेलै बिना पूछल से नहि जाय। आब हम कतऽ खोजिए? हम बेकारे घरसँ बाहर गेलियै। दुलारी के भैया, ये दुलारी के भैया, हमरा ई समझ में नहीं आवे, हमरा दुनू प्राणी के केकर नजर लागि गेल। जब जब खुश होए के कोशिश करे छे दोसर समस्या आबि के खार भऽ जाए। आब हम एकरा कतऽ खोजबै? एगो महिला भगते राति के कतऽ चलि गेलै? भगवान, कतऽ से हमरा नजर चलि आबै। दुलारी के भैया, ये दुलारी के भैया, ये नहीं सुनै छियै? भगवान, हमरा दुनू प्राणी के केकर नजर लागि गेलै से नहि जानि। जब जब खुश होय के कोशिश करै छियै दोसर समस्या आबि कऽ खार भऽ जाय। अते राति भऽ गेलै, हम कतऽ खोजबै एगो मर महिला भऽ कऽ? ये दुलारी के भैया। एतऽ याद माछ में कतेक धऽ देने छलै मिरचाइ हमर पुतोहुआ, कुछ नहि फुराइ। एते जोर से मैदान लागल, एमहरे चलि जाइ छी, एमहरे चलि जाइ छी के दया भाग, यानी तऽ मर्दाबा है के। पेट गड़गड़ाइ। दीदी, गोर लागै छी। खुश रह, खुश रह कनिया। देखती न दीदी, हिनकर भतीजा हेरा गेलै से भेटबे नहि करै है। आय है कनिया, केहन बात करै छा? धिया पुता है से उ हेरा जैतै? आय गेतै आ गै। ये दीदी, एकर भतीजा अंगने मे रहे, की जान गेली कखनी अंगना से बाहर भऽ गेलै से नहि जान। साँझे से खोजै छियै लेकिन अखनी तक नहि भेटलै हमरा। उ अगलेट पगलेट है जे हेरा जैतै? कि तू आर गुंडा मवाली लगा के मरबा देलहो हमरा भतीजा के? केहन बात बजै छियै दीदी, एहनो कहूँ भेलै अपने घरवाला के गुंडा मवाली लगा के मरा देतै आदमी? हम तऽ ओकरा खोजैत खोजैत परेशान भऽ गेलियै, मन हमर घबरा रहल है। हे, हमरा ओते कानि कानि के नहीं पतियाब, हमरा सब बात कह देने हा फ्रूटी कनिया। हैं, धन संपत्ति बाप जिंदगी में नहीं देखने छह जे हमरा भतीजा के छा हड़प के बैठल। एहन बात नहीं बाजू दीदी, हमरा धन संपत्ति से कोनो लोभ लालच नहीं है। हमरा लागे हमर घर वाला हमरा सोझा में रहते न वे धन संपत्ति। देख लिए तो कहू न दीदी। ओहो हो, गतैया गतैया, तोरा नहीं छो धन संपत्ति के लोभ? आहा, जेना हम पतिया गेलियो। दीदी, अहाँके एगो बात कहै छी, अभी तक अहाँ हमरा नहीं पहचान सकलिए आ रहि गेलै बात धन संपत्ति के, नहीं तो हमरा घर वाला के जिंदगी रहते न तो एहन एहन धन संपत्ति बहुते एतै, बहुते जेतै। ओते रामायण कहानी हम नहीं बुझै छी, तोरा बारे में सब जानै छी हम। और तखन का हमरा इमरजेंसी आ दरखास्त के बुझै छनि दीदी, हिनकरो कान फ्रूटी भरि देलकनि नागिनिया। यार, बम बम के खोजी खोजी तऽ हमर टांग दुखा गेल। बिजलियो नहि आयल है आ ओ कतऽ चलि गेलै, कतऽ ओकरा खोजी। ओ पाली अभी तक ली नहि आयल बिजली। कोठिया नहि भेटल? नहि। हम पूरा चौरी खोजली, जतऽ जतऽ हम सकली ततऽ ततऽ खोजे लए गेली, लेकिन दुलारी के भैया हमरा कतौ नजर नहि एलै। आब हम कतऽ खोजी ओकरा? पटिया, हम ओते बात नहि बुझै छियै, जतऽ से होइया जना होइया हमरा घरवला के खोजि के लाबि दू, हम गोर लागै छी। हे बिजली, हे, अहाँ टेंशन नहीं लू आ नहीं कहनू, हम बम बम के खोज के आनि देब। लेकिन हमरा कथी बुझायब, ओ फेर फ्रूटी ल चलि गेल। नहीं नहीं पटिया, फ्रूटी ला नहीं जा सके, कियाकि हम रास्ता में आबै छलियै ने तो फुआ जी भेटल छलै। ओकरा जे गेल रहितियै तो फुआ जी हमरा कहितियै ने जे बम बम एहि जे आयल है, लेकिन नहीं गेल है। की बम बम के धरती आसमान खा गेलै? आय ओ अहाँके नहीं कहने होत, अहाँ से बात छुपैने होत अहाँके फुआ। नहीं, ओ कहत के फ्रूटिए के बात करित होत, बुझलियै? ताहि पर अहाँके नहीं कहलक। हम ओते बात नहीं बुझै छियै, हम ओते बात नहीं बुझै छियै। हमरा जेना होइए तेना हमरा घरवला चाही, हमरा घरवला के लाइव करू। ओकरा बगैर एक पल नहि हम जी सकै छी। ओकर तबियत एक ऊपर से खराब है, ओकरा केना छोड़ि दू? कोन हाल में हेतै नहि होतै। हम बड़ लगे गेल छी, हमरा घरवला भेज के लाइव दे। हे बिजली, अहाँ नहीं कानू, ओना अहाँके मन खराब भऽ जायत। हे, भोर भिनसर होइ दियौ, तब चलब बम बम के खोजा आ नहीं भेटतै ने तब जाके थाना में रिपोर्ट लिखा देब। यार, अहाँके ओहन समय में हम साथ देली तऽ अहू समय में साथ दऽ देब ने, बुझलियै? नहीं कानू, चुप उठू तऽ चलू तऽ घर में। हमरा दुनू प्राणी के कोई दूर करे के खोजे है पटिया। गई बिया गई गई, भोरे भोरे नहाय तऽ कते जार होइ, पूजा करली, सारा हाथ गोर ठिठुर गेल है। फुआ तऽ सुतल है, जा कऽ देखै छी बजर वाला टाँट भऽ गेलै कि मरि गेलै, देखै छी कनि। कदे कदे, ई मर्दबा कहाँ चलि गेलै? फुआ यै, यै फुआ, यै फुआ यै, यै फुआ, जुलुम भऽ गेलै। हब्बा हब्बा, पहिले नीचा न कथी जे ने होइ के चाही से भऽ गेल। कदमे कनिया, सांप काटि लेलक? हमरा केला सांप काटत? काटतै सौतीन बिजली के। यै दीदी। दीदी जुलूम भऽ गेलै यै। भाग बजर खसुआ के घुमाबो नहीं हमरा भोरे भोरे। कथी ऐसे बात कहो ना हमरा जल्दी। अरे फुआ कहै छी रुकू ना। कहो ना जल्दी। कहै छी बम बम के लौने छलियै ने। कथी में? हम नहीं है दुनिया में। कथी मर गेलै? नहीं मरलै बुढ़िया नहीं तन नहीं यो जब बान्हल हे बेले है। भाग बजर खसुआ के वो ना के कहतै कहो ना कि भाई गेलै। आब केना हेतै ये? आइ हे कनिया, हम तऽ अपना हाथ से बन्हने छलियै, उ खोलि नहि सकै है। भगलै तऽ भगलै केना, जरूर कोइ नहि कोइ ओकरा खोलने है। ये फुआ कोई तऽ देखने तो ने छलै से बाड़ी में बान्हि कऽ रखने, तऽ लऽ जेतै तऽ लऽ जेतै के? आ तलो आर टूटल है कि बिजली सौती ने लऽ गेलै। देखो कनिया, जाले तक बम बम के पता नहीं लगे है ताले तक मुंह में ताला लगा के रखी हा, नहीं तो अपना सब फसबा जब बान्हि के रखने छलियै। हाँ। ये फुआ हम केना कहि देबै कथी? हमरा नहीं डर लगे है पुलिस से, हम किया कहब? हम अपने कहि कऽ हम अपने फंसब। ये दीदी साहब केना करबै? कनिया हाँ तू टेंशन नहीं ला। हम एगो क्या? कहावत नहीं सुनने छा कथी? सीधा उंगली से घी नहीं निकले ना तो उंगली के टेढ़ करऽ पड़े है। हाँ। सौतिन के पेट में घुस कऽ ओकर बात हम निकालै छी कि बम बम के रखने कतऽ है। हाँ ये दीदी अपना दुनू के क्या कते जोड़ी मिले। हाँ चलू आप खा ले छियै बात पर, नाश्ता बनौने छियै। चल कनिया चलू ना, चुप गेल अहाँ पहिले मुँह धोलू ने ताले हम खाइ छियै। बाबा मुँहो नहि छी धोने, खाय लए के नाम करै छी। पोठियो भोरे भोरे कतऽ चलि गेलै उठि कऽ से नहि जानि, बुझाइ छै दुलारिये के भैया के गेलै खोजऽ। हमहूँ जाइ छी ओहि टोला दिस खोजबै, हे भगवान मिल जाय कहीं। बाबा कते जाड़ लगे ठंडा हुए। भौजी कतऽ जाइ छी ओने सवेरे सवेरे? ये बौआ कथी कहू, अहाँके भैया काल्हे लापता भऽ गेलै, ओकरे खोजै छियै नहि भेटलै। आइ भौजी बम बम भैया के तऽ राइतो पोठिया खोजे, अभी तक ले नहीं मिलल अहाँ सबके? नहीं भेटलै बौआ, अहाँके भैया के टेंशन से भरि राति सुतल नहीं छियै। अरे बाबा यदि नहीं मिललै राति बिराति तऽ हाथ पर हाथ धऽ केना बैसला से होत कि जाके थाना में रिपोर्ट लिखेबै? ये बौआ धरखने केना रिपोर्ट लिखा लू, पहिले रिश्तेदार और से पूछै छियै कहीं ओना पहुँचल है कि, तब नहीं रहते पहुँचल तब रिपोर्ट लिखेबै। ये भौजी वो कहावत नहीं है चढ़ू समधी जी चढ़ू समधी जी ताले में गाड़ी छूटि जाए है, अहाँ ताले खोजे में लागल छै ताले भैया के कुछो भऽ नहीं जाए। हमरा तऽ विश्वास होय होबे कथी कि फेनो फ्रूटी भौजी लऽ गेल फुसला पनिया के ओकरा। नहीं बौआ फ्रूटी नहीं लए गेल है फुसला पनिया के, रातिमे हमरा फुआ भेटल छलै तऽ ओकरासँ बातचीत केलियै, तेहन बात रहितियै तऽ हमरा कहितियै नहि अहाँके भैयाके बारेमे, तऽ नहि कहलकै। ये भौजी अहाँ अभी तक ले फुआ के चिन्हने नहीं छियै, ओ हाथी हाथी एगो खाय वाला दाँत एगो देखावा वाला दाँत होइ ने से है, बुझलियै? ई कोनो चीज हैत तऽ फ्रूटी के छोड़ि के अहाँके नहीं हैत, अहाँ ला अपन खुलता दिल के बात कहियो ने कहऽ वाला है बहू। तऽ हम कथी करियै बौआ, हमरा तऽ एहन समयमे कुछो नहि फुरा है, अहीं सब कोनो हमरा सलाह विचार दिअ ना। ये भौजी हमरा बुझाइ है कि बम बम भैया अहाँके साथ छल ने, उ चीज देखल ओकरा सबके पार नहीं लगलै कि, ताहि दुआरे बम बम भैया की कतौ किडनैप करबा देलक। नहीं बौआ ई बात हम अहाँके नहीं मानब। आँय दुलारी के भैया हमर घर वाला है तो फ्रूटियो के घर वाला है ने, अपन घर वाला के केओ केना किडनैप करा लेते से कहू अहाँ तऽ? चिन्हने नहीं छी भौजी, वो अपन संतान के मिटा सके है तो घर वाला एकरा लागी बहुत दूर के बात है। भगवान के जाने गेलियै केकरा मन में की चले नहीं चले। हे बौआ हम जाइ छी, हमर टाइम नहीं बर्बाद करू, खोजऽ जाइ छी ओकरा। होते खोजू ना, हमहूँ रेडियो सब में फुकुआ करा दै छी कि फलना आदमी हेरा गेल है, कहूँ पता लागत तऽ हम कहब अहाँके। हे बौआ अहूँ सब कतौ देखब तऽ हमरा खबर करब। होते भौजी अपना जनता में हम कोशिश करब, कतौ भेटतै तऽ अहाँके हम कहब, होते पता लगतै। नीक से जायब लेकिन। पोठिया पोठिया चलि एली, भले अहाँ चलि एली पोठिया, ले चलू यहाँ से हमरा, हमर फुआ आब बान्हि के रखले पोठिया। अहाँ घरे जाके कथी करब? अहाँके लऽ के घरे कते टेंशन में अहाँके न मालूम आय। आ अतही रहू, अतही बहुते बढ़िया छी अहाँ। केहन बात बजै छी अहाँ पोठिया? यहाँ हम केना सही छी? यहाँ हमर फुआ सब हमरा मारि देता, ले चलू हमरा। यो बम बम, अहाँके फुआ अहाँके किडनैप न भ कइने, हम कइने छी। हम अहाँके फुआ अहाँके घरे से उठा के लगेल, लेकिन नहीं लग के ई पोठिया अहाँके अइया, बुझलियै? पोठिया अहाँ छी हमरा किडनैप कऽ के रखले कैला? लेकिन कैला छी हमरा किडनैप कऽ के अहाँ रखले यो? हम अपना प्यार के खातिर, हम अपना प्यार के पाबऽ के खातिर हम अहाँके ये बांध के रखने छी। जब तक अहाँ बिजली रहबै ने तब तक वो हमरा से प्यार नहीं करते, बुझलियै? पोठिया तू तो बहुत खराब आदमी छा। हम तो तोरा निमन आदमी रहली समझित, लेकिन तोहर सोच तो लास्टे गंदा हो। तू एगो शादीशुदा औरत के पावे के लेल तू हमरा एते दुख तकलीफ दे रहल छा। ई तू पाप कर रहल छा पोठिया, तोरा कह दै छियो पोठिया। अगर बिजली के ही बात जब पता चल जतै तो तोरा जितने बके दोस्त रहलो मानित न अपन, ओहिसे ज्यादा तोरा से नफरत करतो। बम बम, उ तो हमहूँ जानी छियै कि उ हमरा से नफरत करते, लेकिन ओकरा मालूम चलती तब ना। हो पोठिया, तू हमरा से जान मांगला, हम खुशी खुशी तोरा जान दे देबो। कहला कि तू हमरा बिजली घरवाली के बुरा वक्त में मदद कैले छो, लेकिन तू बिजली पर गलत नजर न डाला, न तो जड़ के भस्म हो जाए हमर लक्ष्मीनिया घरवाली बिजली हमरा लागी। बम बम, बिजली के हम बचपन से चाहे छियै आ ओकरा हासिल करे के लागी ने हम कुछ भी कर सकै छियै, ओकरा हम नहीं छोड़ सकै छियै, लेकिन ई दुनिया से हम तोरा हटा देबो, बुझलो? पोठिया तू हमरा अभिये मारि दे तभिए तोरा लेल सही रहतो। अगर हम जिंदा रह गेलियो ना तो बिजली के तो भुला न सकै छियै, लेकिन एहि सोच के लेल तोरो गड़बड़ होतो पोठिया, तोरो बहुत भारी नुकसान होतो, तू देख लिए। देखी बम बम, तोर अते हम बकवास सुनऽ नहीं चाहे छी, तू खाली अतबे बोल, तू बिजली के जिंदगी से दूर जेबी कि नहीं? रे पोठिया, जब तक हमरा देह में सांस है ना बिजली के हमरा से कोई जुदा न कर सकी। ठीक है, तू अतबे पर उतरल रह आ देखी तोरा कौन कौन दासा ई पोठिया करी उसे। एगो बात आरो कह दै छियौ, तोरा तो बिजली के बिसराय पड़तो, बुझले? केना बिजली के छोड़बी कि नहीं? आय पोठिया, तू हमरा से एक बेर पूछ चाहे 1000 बेर पूछ, हमरा मुंह से एके गो आवाज निकलतो, ना ना ना। तू नहीं प्यार से माना वाला नहीं छी, बुझली बम बम? पोठिया एकटा बात तू हमरा कहता, तू हमरा फुआ घरे से केना लेली हमरा उठा के यहाँ रे? तू सुनना चाहे छी त ले सुन। रिश्ता हम तोरा सब तर खोज लेलियो, लेकिन तू आइए छे। रुक, बम बम हमरा माफ कर दिए। रे पोठिया, रे कैला एते बके पाप करी छे तू? बिजली हमरो से ज्यादा भरोसा तोरा पर करी छे, तब तू बिजली के धोखा दै छी। एक तो बिजलिए ल रहै छी रे, ते जही छिपा में खाइ छी तही छिपा में छेद करी छे तू, तोरा तो भगवानो माफ न करतौ। देखी भाई, हमरा भगवान माफ करते या नहीं करते ने से हमरा मालूम, बुझलिए? तू खाली अपने बतो ना, तू बिजली से दूर होबी कि नहीं? आय तोरा जितने पावर लगाबे के लगा ले, जब तक हम एहि धरती पर हबू ना तू कथी वो भगवानो ना हमरा बिजली से दूर कर सकिया। बम बम, तू एना मानऽ वाला नहीं छी, नहीं तोहर अदास रहतो आ नहीं तू बिजली के चिन्हबी, बुझलिए? ना ना पठिया, पठिया तो एहन गलत काम ना कर पठिया। पठिया तो हमरा एहन सुया न लगो जैसे हम सब बिसर जाए पठिया। तो हमरा बिजली से दूर न कर पठिया। पठिया तो न करे ना पठिया, पठिया न करे ना पठिया। पठिया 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 तोरा भगवान के क्रिया पठिया। पठिया तो न कर पठिया, अरे पठिया। हाँ। आब न भेलै बिजली के तऽ हम अपना के रहबै। सर बड़ नाटक करी छल, आब नाटक कर न सा तोरा तऽ रे भाई। अब तू आजाद छे, जतऽ मन होय ने ततऽ जो ले। पठिया। हाँ बिजली, भोरे भोरे अहाँ कतऽ चलि गेल छलियै? का कतौ बिजली, हम तऽ बम बम खोजऽ गेल छली बम बम के। जब अहाँ बम बम के खोजऽ गेल छलियै तऽ अहाँ घबरायल केले छियै, अहाँके चेहरा पर तऽ डर नजर आबैया। बम बम भेटल कि नहि कहू ना? ओ बाप, बिजली के मालूम नहीं चल जाए, हमरा तो डर लग गया। यौ आय कोन सोच में अहाँ डूबि गेलियै? नहीं कुछ नहीं कुछ। कहू ना। हम बम बम भेटल कि नहि? कहाँ ओनियो गेल छली खोजऽ, नहीं भेटली, अहाँके भेटल? यौ सवेरे से तऽ हम दर दर भटकि रहल छियै, लेकिन दुलारी भैया के कतौ नहि पता चललै। एना करू ने पोठिया, चलू ने थाना, पुलिस लए रिपोर्ट लिखाबै छियै। अरे बाप रे बाप, पुलिस लग जैती तो केनो कऽ के पुलिस पता लगा लेती, लेकिन अब कथी करिए? हाँ बिजली के नहीं केनो कऽ के फुसला पनिया के राखऽ पड़तै, तब होती ओना हम पकड़ा जबै। यौ आय बेर बेर अहाँ कथी सोचऽ लागै छियै? नहीं कुछो, हम कथी कहलियै बिजली? हाँ। अहाँ जब बीते जेबै थाना तऽ लागि जायत फाना। आय ऐसे बढ़िया अहाँ थाना नहीं जाओ, अपना सब लग तो ओते पैसा है, आय से थाना में जाके देबै। कहू ना। यौ पैसा नहीं तऽ कथी घर वाला के ओहिने छोड़ि दियै हम? कोनो न कोनो व्यवस्था तऽ लगबऽ पड़तै ने, ओकरा खोजऽ पड़तै ने। आयो बिजली एगो बात कहू तऽ, अहाँ जे एते कनबै आ टेंशन लेबै तऽ कथी बम बम भेज जायत? हम कथी कहै छी, नहि कानू नहि टेंशन लू यार, हमरा पर भरोसा करू ना, हम बम बम के खोज के आनि देब। ठीक है, जे जेना करबै से जल्दी करू, ओकरा खोज के जल्दी से लाबि दू हमरा। देखियो बिजली है, अहाँ टेंशन नहीं लू, पहिने घरे चलू, हमरा भूख लागल अब देब खाय लागी, चलू। मैं बजना गई खा लेलिए तू खेले रे माय कथी कहै छै? टेंशन पर टेंशन, रोज एगो नया टेंशन होतो हमरा कपार पर। गई हमर फुआ नहीं हाव? हाँ वएह आयल है। येलो तऽ सीधे रावण जकाँ करै छलो, हमरा तऽ डर भऽ गेल छलो, बा हमर बसी नहि चलऽ देत की कथी, लेकिन नहि ओकरो हम अपना बसमे करि लेलियै। हम कैला जायब खोजै लए कतौ मोरो आ जरो बजर वाला, हमरा नहीं है मतलब। हाँ तऽ कथी तोरा हम बेवकूफ देखाई दै छियौ? हाँ गे my कथी कहै छै ये वाला भौजी। तऽ हमरो मन छलै। ले my राख तऽ कनी, ये बौ रुक ना राख ना। हाँ बौआ कथी भेल? ककरा से बतियाइ छलियै भौजी? ये बौआ हम अपन माय से बतियाइ छलियै। कथी भेल? कहियो ना अंगना घर आबै छलै, अंगना एलियै की बात? नहीं ओहने चलि एलियै, घुमा फिरा के मोन भेलै तऽ आइ चलि एलियै अंगना दिशा के। तऽ ई चोर जकाँ कैला एना एना चकाइ छियै ये? नहीं एगो बात मालूम है भौजी? कथी बौआ? सचो में अहाँके नहीं मालूम है? ये बौआ एते घुमा फिरा के कैला बजै छियै? सचो ने झूठो ने जे कहै के है से कहू ना। बम बम भैया हेरा गेल है से अहाँके मालूम नहीं है? हरा गेलै? कतऽ हरा गेलै ये बौआ? ये साचो के कहै छियै हमरा नहीं है मालूम, नहीं तऽ हम खोजे लए जैतियै। ये कहिया एना भेलै कहू ना बौआ ये? ये भौजी काल्हे खूब हेरा गेलै, काल्हे से नहीं भेटै है। हम कहै छलियै एक न एक दिन ई दोछियाई हमर घर वाला के खा जेतै, ने ननद के बासुआ देलकै ने साउस के, सबके खा आ बा हमर घर वाला के कथी करलकै नहि करलकै। हम कते खोजऽ जेबै, हमरा तऽ आब केकरा भरोसे जीव। हम तऽ सोचै छलियै हमरा ला नहि रहै तऽ हमर सौतीनो ला तऽ रहै ने, लेकिन आब केना करबै हम? ए भौजी, ई झूठे के बेचारी के नाम नहीं फंसैयो, कलंक नहीं जोड़ियो। वो अपने कैले से परेशान है बेचारी खोजत खोज। नहीं ये बउआ, आब हम यहाँ के बात कले हम पतियाओ, ओकरे वजह से एना भेलै या। हमर घर वाला कतऽ एतै नहि एतै एते जार में, हे भगवान, कपड़ा पहिरने है कि नहीं पहिरने है, हम कतऽ खोजऽ जाउ? ये भौजी, एना नहीं हपलेस होय, बुझलियै? अब समय पड़ल है तऽ अहाँ बिजली भौजी मिल के ओकरा पता लगैयो। एना नहीं कानू खुजि जाउ, बिजली भाभी पर कलंक नहीं लगैयो एना अहाँ, बुझलियै? बउआ, ये हम आब केना करबै, कथी है हमरा कुछ नहीं। हम तऽ कहै छलियै अहाँ सबके मालूम है, ताहि दुआरे एली हम घूमे फिरे। मालूम रहते तऽ एते नहीं चैन से बैठल रहते यार, तऽ हमरा कुछ नहीं बुरा है। अच्छा लू, आराम से रह भौजी। हम कैला कानब, हम कैला खोजऽ जाउ बज्जर वाला नहीं तर पर बच्चन सुनबे ले आयल छलै हमरा। हमरा तेना मालूमे नहि, हमरा तऽ सब चीज मालूम है। ओहि एकरा तऽ डसने छियै हम ही कोइ फुटा, तू कथी बुझबी? बिजली, अहाँ कैला टेंशन लै छी? अहाँके जे देखै छी हम उदास, हमरा केना नहि केना बुझाइ हब। अहाँ नहि लू टेंशन। केना टेंशन नहीं लिए? हमर घर वाला अखनी तक नहीं भेटलै। उ कोन हाल में छै नहीं छै, खाना खेलकै कि भूखले छै, से कोनो ठेकान नहीं छै, और अहाँ ऊपर से कहै छै टेंशन नहीं करू। हमरा तऽ झन झन प्राण रे। एगो बात कहू तऽ बिजली, उ अहाँके नसीबमे नहि हब तऽ कथी कानि के चलि आयत? आय केना नहीं उ हमरा नसीब में? नसीब में छलै तब ने फेर हमरा जिंदगी में एलै। हमरा तऽ बुझाए कथी कोई अपने आदमी जाल बिछेने है, हाथ धोइ के हमरा घर वाला के पीछा पड़ि गेल है। न तऽ अचानक कतऽ चलि जेतै? कोनो धिया पुता छै जे हेरा जेतै? हम कहै छली ने कि बम बम दोसरे ढंग के आदमी नहि। ओ अहाँके छोड़ि के चलि गेल, फेर अहाँके धोखा दऽ देलक, लेकिन अहाँ तऽ हमरा पर विश्वासे नहि करै छी। केहन बात अहाँ बजै छियै? एक से बेर कहै छी उ छोड़ि के कनिया। हमरा चलि गेल है। केना छी कनिया? गोर लागै छी दीदी। खूब खुशी रहू कनिया, खूब खुशी रहू। बैसू तऽ मारू। नहीं मिलैया बउआ? ये दीदी, कहाँ मिललै? ओकरा खोजे के चक्कर में तऽ दिन राति एक कऽ देलियै, तैयो ने उ हमरा मिललै। की जाने के लिए कतऽ चलि गेलै। हे कनिया, तू जे रातिमे हमरा कहला नहि तऽ हमरा विश्वास नहि होइ छल, मुदा भोरमे हमरा मालूम चलल गे कि साँचो बम बम के केनी के लऽ गेलै। कनिया, हमर भतीजा हमरासँ कते माया करै छल, कते मानै छल, से की कहियो कनिया। कतौ है तऽ कह ने कनिया, हम थोड़बी ककरो कहि देबै। हम खोजि कऽ लेबै अपना भतीजाके। नहि कानऽ कनिया, नहि कानऽ। गे बुढ़िया, सब तऽ कैल धैल तोरे हो आ तू बच्चा के लागी साथी सवित्री बनी छी। ये दीदी, हमरा जे पता रहितियै हमर घरवाला कतऽ छै तऽ अहाँसँ थोड़ी ने छिपेतियै हम। अहाँ कथी आन बिरान छियै कि अपने आदमी छियै अहाँ सब? आइ हे कनिया, ओते दिनसँ तऽ तू ही रखने छह, कतऽ चलि जेतै? जमीन खा जेतै कि आसमान? आँय, कि ओहि छौड़ा के तू सब कतौ छुपा कऽ रखने छह आ नाटक करै छह तू सब? बोलो ना। ये दीदी, एहनो समय में अहाँ कैले जरल बोली बाजै छियै? हमर घरवाला कोनो धिया पुता छियै जे कोठी तर में नुका के रखने छियै? कि हम हनुमान जी छियै जे सीना चीर के अहाँ सबके देखा दू जे हमरा ला हमर घरवाला नहि है? हम अपने दुख धंधा में बौआइ छी, भरि राति सुतल नहि छी घरवाला के शोक चिंता में। अहाँ सबके तऽ खाली नाटके बुझाइया। बदर खसुआ के आँय, कहावत में नहीं है, तोरे अलुआ तोरे धन आ टाल मार के टूल मार जे तोहर पहले सुनै कि हमर पहले भतीजा। हमर भतीजा हेरेतै हमरा शोक नहीं है, टेंशन नहीं है गई। आँय, तोरा कथी कहै छियौ? कहूँ जे आयल होतै, कहूँ घर में होतै सुतल, चेक कैलिया। मेहनत घरे में छियै, घर में रहती तऽ नहीं कहतियै, इनका से छुपेतियै हम। नहीं विश्वास है तो जाके देख लैत। आ खोजबै नहीं तो आय तोरा सबसे कम टेंशन है हमरा। बदर खसुआ के टेंशन है पर टेंशन देले चल आवे सबटा, जाके खोजते से हेबे न करे। लेकिन ई बुढ़िया बहुते खत्म होबा के केना बजी देखियो त। ओ सब दिन सब एने। आय हे कनिया बड़ लबरी छा तू। दीदी ई कैल हमरा लबरी कहै छथिन, इनकर भतीजा घर में है से। बम बम नहीं है घर में। आय हे कनिया एक सुप्पा बगिया बना के रखने छा, एको बेर सोचलो होगा कि हमर फुआ आयल हवे जाके दऽ दै छियै। आय ए भगवान, ई बुढ़िया केहन है, खाही लागी मरे है। आइए दीदी हमरा दुख पड़ल है, अहाँके बगिया सुझाइया लाना जाओ पूरा सुपे उठा के। अपन बगिया अपने पास राख, शुद्ध मन से कही तऽ लऽ जैती कि केना नहीं लऽ जैती। बजर खसुआ के एगो बगिया लागिन हमरा ऊपर रख दिया। सब हमरा पागल बनावे पछाड़ी लागि गेलै। हमरा तऽ टेंशन से कपार फूटे, हम कोनो रास्ता आब हमरा नहीं देखाय। बिजली है नहीं कानू, चुप हो, हम छियै ने, हम बम बम के खोज के लेबै। उठू तऽ चलू। नहीं कानू। खाली अहाँ कहै छी हम छी बम बम के खोज के लाबै छी, कभी अहाँ खोज के लाबै। आँय साँझ से भोर हो गेलै, भोर से साँझ भऽ गेलै, लेकिन अखनी तक हमर घर वाला नहीं एलै। नहीं आब हमरा पास समय न है, हमरा कुछ नहीं कुछ करऽ पड़तै। रुक, धोछिया ही घरे गेल छलियै ताकला, ओकरा घरे होबे नहीं करे, घर में तकलियै घर में नहीं भेटै है। आखिर गेलै तऽ गेलै कतऽ? रुपया बता छोड़ी है, ओहि पता लगा के रहबै गेलै तऽ गेलै कतऽ। फुआ कतऽ गेल छलियै? वही अग्नि गेल छलियै। हे कनिया हम कतऽ जायब, वही बिजली घरे गेल छलियै यौ। अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल त मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबाबी।